या ना, या ना, जल्दी आ ना। भैया भए गेलै। हाँ, एहि पर दही, एहि पर पाके दही। हाँ, हम एहिठिना जे हम चोरा के किया पिए छियौ? हाँ। हमर घरवाली जे देख लै छै ने, बाबू बाजऽ लगै छै। ई लीला तऽ अहाँके सब दिने होइया। अरे हमर ओ बाबू दाइ नहि छै, हमरा कनिया के नाम छै बाबू दाइ। अच्छा। वएह सब ने एना करैत रहै छै। दहिए मे तऽ लाइ भए जाइया। हाँ चलू। अच्छा पहिले ए चलऽ दियौ ने, पहिले पाइक चलऽ दियौ। छोटू उम्हरो चलतै तब एम्हरो नाश्ता छै। एगो दूगो पाकि गेलै। अच्छा आउ ने, तब हुए दियौ ने। आउ बैसू। अरे पत्ता आरके छोड़ू ने, दारू के गाड़ी में तऽ सब चीज ठीक ठाक रहै छै, बुझलियै? हाँ। हाँ पहिले ओ छोटका लऽ, छोटका वएह बड़का बादमे। हाँ हाँ ई चलऽ दियौ पहिले। हाँ हाँ नमक कहाँ यऽ यौ? नमक बिसरि गेलियै। चलू कोनो बात नहि, बिना नमके के चलऽ दियौ। खाउ ना हो। हाँ हम हैया खाइ छी। आ ई फल नहि खेबै? हमरा ओहिसँ नहि बेसी प्यार रहैया। तब ने दारूमे मजा आबै छै। लिअ। आह, बड़ा करगर दारू छै यौ। आह, वाह दोस्त। नशा करू एकदम तरकारी बहुत तरकारी। बाप रे दोस्त, अहाँ तऽ बढ़िआँ खाइ छियै यौ। इएहमे दारूके नाश्ता इएह भेलै। हाँ अरे जा हम पीलहुँ नहि ने, साँझके जा एक पैक नहि पियै छियै तब ओने नहि पचै छै। हमे तरकारी आर जेना नहि दारू पियै छियै। नहि, ई दारू होइ छै खराब। चखना संगे पीना चाही। एहिसँ बढ़ि कऽ ई चकना से होइ छै। से तऽ छै। हम पैक राखबू ने? हाँ दुइए बना दै छियै। नहि नहि, तीन बेरी दारू गड़बड़ छै। नमहर रहतै ने मजामे रहतै। ई खाली भए गेल। फूकि दियौ। हाँ ओने दहि गेलै, दहि गेलै, दहि गेलै, दहि गेलै। ला देखियौ देखियौ, नाश भए गेल। अरे तोरा। चलू एगो दूगो बचल छै। चलै दियौ। दूटा आओर रहै भैया आर छै। आओ लिअ लिअ लिअ, ओना हम तऽ बेसी ले रहूँ। आ मिललियै? कए बेर के मिलबै? एके बेर मिलायल जाइ छै। मिलले रहियै तऽ निशान लागि गेल दोस्त अहाँके? नहि। अरे वाह दोस्त, उबलो होय वाला रहै हमरा। वाह बाप रे, बड़ा खराब यऽ। अच्छा ऐसा तऽ खूब बदला जात। कनि रुक जाउ, इहो तकल दियौ। देख लियौ देख लियौ। हाँ भए गेल, भए गेल ने। काँचो हमरा चलै छै। लिअ भैया, खाय वाला बीन छियै यौ। अरे तोरा के बड़ा टेस्टगर लगैया। हमरो खा के देखल जेतौ, लेकिन फेन छोड़ैया एहिमे से। पूरे खाइ छै यौ? हाँ यौ, हमरा खूब नीक ई लगैया। दहि गेल रहै, तीत लगैया। हाँ अच्छा ई दहि गेल रहै। फेक लाउ आब, एकरा तोड़ू ने। अरे बाप कता गेलो रे? अरे कतौ हेतौ गज पिया भांग पिया, कतौ गाजा भांग पियैत हेतौ, दारू गाजा पियैत हेतौ। चल तऽ देखै छियै। चल तऽ। अखन तक नहि एलो हन। ई सब तोरा पड़ोसा में ई बात कहै वाला छै। हमरा नसीबे खराब रहे से मर्दाबा के बार बार समझाबैत रहलहुँ, लेकिन हमरा बात के नहि ध्यान करैत रहल। हैं, कतौ हेतौ दारू गाजा पियैत हेतौ, दारू अरी पियैत हेतौ, मुझौसा तारी अरी पियैत हेतौ। हाँ, तऽ चलिए ना। देखी तऽ उमर छौ ओ बंगाक पोता सब, बंग के पोता सब, बंगाक पोता संगे सब दारू पियैत हेतौ, बंगाक पोता सब संगे। चल तऽ। चल। हैं, आ हेतै बड़ी के मारि मारबै जाय। हमरा तऽ नशा पूरा फूल लागि गेल। दोस्त, हमरा अपने लागि गेल। गाय मारियो सब देखी बदर खसुआ सब करो। हाँ दियौ। गाय माय, गाय दारू के माय। पता लग छियै गई। देखी, एमहर जा, एमहर जा, एमहर जा, देखी। पहिले एकरा कहै दे यौ। दिमाग आर नहि यऽ की? भगवान दिमाग अहाँ खा गेल हँ? की भेलै? माने कथी लए दारू गाजा अहाँ पियै छी यौ? आँय, भेल की अहाँके? भेल की अहाँके? हम भी कहबै भेल की अहाँके? दिमाग भगवान नहि देलक पासमे भगवान पता हमरा से किया तू एना बात सिखबै छी दोस्त? हँ। लेकिन अहाँके जे है ने दोस्ती, लेकिन नहि सुधरल। हे, कहि देलहुँ ना, हमर जेवर जथा सब बेच बाच कऽ गए माइयो सब, गए माइयो सब। हे, कटिल काने छै, चुप काने ने रे। सगे हमर दारू कपार किया लिखा पियै छह? गेल रह गए। तोरा नहि और बुझै भाई छौ। बाप के तू यार समझाई न रो। जा, हम नहि पूरा- मारबे करतै। मारता तू। ओकरा चुप मार। कए दही। चुप कर दही। बाजार खसुआ सब नहि पियू, छोड़ि दियौ ई बोतल और फेंक दियौ। छोड़ि देबै? हाँ, नहीं पियो, आइ दिन से दारू तारू नहीं पियो। रहल जो। नहीं नहीं, रहे लाउ ने। हे, हटू, नहीं दे पिए ले चल। है ना, रहल जो ना। लाउ ने हे। नहीं देब, नहीं देब। झूठे कहीं ना। मैं गए। दोस्त यार, एकरा समझाइयो ने यौ। हमरा मूड गड़बड़ा जाइ छै। सब गए मायो सब। हम नहि पियै छियै ने। संसारक लोक के ठैक के दारू गजा पीलकै हन। आइ तऽ सब एतऽ पैसा दिहन ने, कतऽ से देबह पैसा? पैसा वाला हमरा लगन कियो बोले वाला छै? एहे, ई बड़का सब हम भेटनर छियै। जखन नाम सुन लै छै राजा राम कतऽ ई भेटनर सबक छियै। पैसा वाला अलगे से प्रणाम करै छै, कहलक राजा राम जी प्रणाम। एहे, बड़का सबक दादा छियै नी। एक कमाल होइए। बेसरमा खेने हम आँखि लुत्ती गुड़ देब हम। कोइ नहि हमरा गुड़ देब हम। हाँ, देखैत रहबै ने, हमरा लगन एतै तऽ कहतै प्रणाम मालिक, अबे खुश रहू। दिहो आइ खुश प्रणाम रहू। करियो ऐता तऽ। चले दियौ, चले दियौ। चलि दियौ, चलि दियौ। नाश्ता लाउ, नाश्ता। ले। अरे बा, नाश्ता रे दोस्त ला। ले ने, दै छिया। बकरी के गोड़ पीबऽ। नाश्ता कनी लाबऽ तऽ दा तऽ मम्मी। बकरी के गोड़ पीबऽ, बकरी के गोड़। बोला, तू दारू छोड़ दा तबे देबो। दारू नहि पीबै, देखै छ खतम भए गेलै, आब नहि पीबै, खैबै लाग ने। ना हो हो। की भेलै? दारू छोड़ दा तब नाश्ता देबो। दारू? हाँ। अच्छा, नहि पीबै एक बार ला ने। नहीं नहीं, पियू ने दारू ए यौ। तो जा। ए बौआ, पप्पा नहीं सुनै छै, छोड़ि दौक न तू। गई गई, हमरा बेटा के मारलक। हमरा दारू छोड़े ला? गई माइयो सब, गई माइयो सब। मारि ई देबौ। मर्दाबा दारू कारण हमरा बाल बच्चा के मारैया। गई माइयो सब, गई माइयो सब, एके दुनिया में बाल बच्चा के एगो बेटा भेल हन, ओहो मांगल चांगल पर। गैया नहि कानै छै कथी रे? कान में नहि आइते तऽ सब पैसा मांगे ले, दिह ने। हमरा लगन डर से देखै छै, पहिले प्रणाम करे लगै छै। तोहर बाप तऽ करबे ने करतै प्रणाम। हाँ। करतै प्रणाम एकरा। देखते बेचारा अलगे छै। प्रणाम। कहतै मालिक प्रणाम, प्रणाम। प्रणाम मालिक, प्रणाम, प्रणाम करै छी। ओ राजा राम। प्रणाम, प्रणाम। खुश रह, खुश रह। बाप रे बाप, आन दिना तऽ जे छै उ देशी पियैत रहियै, आइ तऽ देखै छी जे छै इंग्लिश जे छै। ए, विदेशी हाँ? पियै छै। नहि कोनो। वाह रे वाह, माल मीटर यार सुतरलै हन की? नहि नहि, हे हमर दोस्त देलकै या। दोस्त? हँ। अच्छा, ई दोस्त दल, ई दोस्त छी? दोस्त छी। गोर लागतै हमरा मम्मी, गोर लागतै, बड़ नीक से गोर लागतै। भाग रे। पछाड़ी में, पछाड़ी में कहबै ने, खेलारबा छिलारबा खेने हो, एहन बात नहि बाजि सकै छै दिमाग पर। पछाड़ में कोई नहि कहै छै। यौ। हँ, केम्हर एलियै? केम्हर एलियै से अहाँके नहि पता यऽ? कोई बात। ई आ इंग्लिश चलै छै तऽ हमरो तऽ कुछ ओरियान करतियै। हाँ ने, पाइप लगा लियौ। हमे नहि दारू आर पियै छियै। तोरे तऽ उलाल हाथ छै से पाइक लगेतै। दारू आर नहि पियै छी हमे। की करे लेलियै एतऽ हमरा आरके खाइ पियै छियै तऽ अहाँ छियै दोस्त यौ। अहाँ चुप रहू। नहि बोलियौ मालिक से, पैसा लेने छी 10,000। अहाँ ने लेने छियै, हमे लेने छियै। ताके मालिक छी, सेठ जी छी। अहें लेने छियै? चलू तऽ। केम्हर एलियै? एके गो थोड़े लेने केम्हर छै। एलियै जे छै पैसा आरके भाँज लगैतियै, हमरो काम छै पैसा के ने। पैसा? हँ। नमस्ते चाचा। खुश रह, खुश रह। ठीक छै ने? तू कोने एली? अरे, पप्पा भेजने रे पैसा लेके रहल, कहलकै राजा रामदास लिंगा पैसा हते जो लागे। देखक दहक आब सब राजा जवाब रामदास दह। लग। आब कतऽ से दहक पैसा, दहक ने पैसा, कतऽ से दहक पैसा, दहक पैसा आनि कऽ। सब दुनिया कते छै? नहि, हमर हमर पैसा तऽ जे छै राजा रामदास लग छै। अच्छा। तऽ तू पैसे ले लह? हाँ हाँ, हम पैसे ले लिया सर। ई कते गोरा? मालिक अहाँ प्रणाम। अच्छा अच्छा, ठीक छै, अहाँ हमरा प्रणाम करू अहाँके हम, लेकिन वही लागब भेटे के लायक, लेकिन अहाँ जेना करबै। साहेब बन के साहेब। अरे, पैसा ले एलियै रहे, पैसा छै। हाँ। अहाँ पी के देखै छियै पूरे टल्ले छियै। हमर जे पैसा लेलियै रहै 11 साल भए गेलै, 3 लाख रुपया 5 रुपया दर से ब्याज भए गेलै। अरे अहाँ टेंशन नहि लिअ, एते गोरे के लेलियै तबे नहि करलियै। 11 साल भए गेलै। 11 साल भए गेलै। अहाँ से तऽ जादे हमर भए गेलै, 10,000 रुपया हमर एकरा छै। कोइ अहाँके चिंता 10 छै? हजार, हमर पप्पा कहलकै 5 लाख रुपया एकरा लग छै, 15 साल भऽ गेलै। आब की करबै गए? दारुए पी कऽ टले। नहि रहबै घरमे गए। अरे सुनियो, पप्पा कहलकै अगर नहि देत ना तऽ ओकरा पकड़ने आयब। कना के से के यौ? नहि, एना नहि कहतै किया बजू नहि बौआ। यौ? ए, सब एते दिन भए गेलै, पैसा 15 अगर साल नहि भेलै। देबै, चलू हमरा ट्रैक्टरे पर माटि काटब। मालिक अहाँके कते टका यऽ? 10,000। 10,000। हाँ हाँ। ए भसकाइए देबा। हाँ, हे, एहन चलू बात ना, नहि बाजू। नहि लग- ए चुपू कनिया, अहाँ चुपू। देखै छियै हमरा केहन बात कहलक हिना सब हमरा सबके। चलू, एकरा माय बहिन नहि छै, लोक के माय बहिन के एकरा लेल ठीके तऽ कहैया, पैसा जकर रहतै एकरा दादी माय नहि छै, लोक के माय बहिन के लेल उड़बा उड़बै लए बहक पता बदल खसुआ जोन फुटा। ए गाड़ नहि दियौ, गाड़ नहि दियौ। पैसा यऽ। चुपू, पैसा लेने छै तऽ ओ कहबे करत। प्रेम से नहि देतै पैसा। के छी बुआ राजा राम रो? हाँ मालिक कहना अपन बच्चा एतऽ की कर रहल छी? खुश रह। ओ एतेक दिन भऽ गेलो, कए दिन हम तोरा दुआरि पर लियो मोटरसाइकिल। एम्हर आओ मालिक, एम्हर आओ, आबि गेलौ। एहिमे राखी ना। एने आओ, एने आओ। नेताजी प्रणाम प्रणाम। की कतऽ एलियै यौ? यौ देखियौ ने, राजा राम लग जे छै ओकर बहुत दिन से पैसा जे छै रखने। अहूँ के यऽ यौ? हँ यौ। कते दिन से यऽ? 2021 मे लेने छलै यौ। बाप रे बाप, ई तऽ भए गेल 20 साल भए गेल अहाँके। कहलकै बियाह करै लए जाइ छियै, तऽ हम देखियौ एकरा बेटो एक कचरा के भऽ गेलै, एखन तक हमर पाइ वापस नहि कऽ के देलकै। की कहबनि साहेब, प्रत्येक रोज दारू गाजा भांग हफीन पीते रहै छै, उएह मे राति दिन रहै छै, भोजन और नीक नाच के नहि करै छै सब आ ई दिना? हाँ, हे कोन खानदानक छियै बेटा, इहो उएह मे लटल रहै अहाँ छै। एकर कनिया छै तऽ अहाँ नहि समझाबै छियै? एने सुनियो ना, रे समझाबै समझाबै हमर खोपड़ा के खा जाइए। एने सुनियो, हमर हमर बेटो हमर बात। समझाबै छै, ई हमहूँ एकरो ले हमर समझाबै पैसा छै, एकरो लेंगे पप्पा कहने छलै, ठीक ना? तऽ ई दुनू मिल के पता नहि की करै छै नहि करै छै। जब हम देखलू एलू राजा चाचा ठीक ठाक ना, कहलक केना केना एली बौआ? है ओनाहिते खेलै लए जाइ छियै, क्रिकेट खेलै लए जाइ छियै। हम तऽ से कहै छलियै, हमरा तऽ पता नहि छलै एकरा नियर सही पैसा में छै। कहलकै संगत से गुण आता है, कुसंगति से गुण जाती, तो कुसंगति के पढ़ले ना। ए की बात नहि, उठा उठा। मालिक तालिक नहि चिन्है छी ने हमरा? हे साहेब, हे एना नहि करथिन, हिनका कॉल जोड़ै छियै। दारू छोड़ि दह ने, देखै छह ने कतेक अथी ई गुंजेक्शन आबि गेल। गुंजेशन नहि, चल तू हमरा ठाम पैसा। हमरा एहिठाम ट्रैक्टर चल। गोबर उठे तो। एकरे लए चल। गोबर उठे दे ना अपना गन। गोबर उठे दे ना। हे मालिक सुनियौ एक मिनट। तू अपना दारू पी रहल छी इतना बड़का, तोरा एको पैसा टेंशन हम नहि। नहि पीबै दारू, आइ से हम नहि पीबै। छोड़ि देबह ने दारू? हम छोड़ि देबै। छोड़ि देबह ने दारू? गाय मुड़ी निकालियो रही, चल निकालियो रही। नहि नहि। हाँ, रजिस्टर देखिए अहाँके। हे देखियौ मालिक, अहाँ कते यऽ? हमर 10,000 यऽ, 20,000 बनि गेल है। हमर ट्रैक्टर पर, अहाँके ट्रैक्टर यऽ ने? हाँ, ओ ट्रैक्टर पर चलू। हम ट्रैक्टर पर माटि काटि देब। वेट कर देबी ना? हे हमे बोइन के हिनका सजा देबै, हमे बोइन करबै। हमर तऽ ढेरी के 15 लाख रुपया, 15 लाख। अहाँके जे छै ने अखन तऽ 15 चैती दुर्गा मेला तक मे पप्पा नहि मानत। हे साहेब, एना नहि करियौ। हम तऽ मानि लेब, हम तऽ सब दिन अहाँ से मिलै छी, पप्पा के लेकिन कहबै तऽ पप्पा पप्पा नहि मानि मिलत। अबरिया डाटा। आ हमर 3 लाख तऽ अहाँके हाँ चैती दुर्गा कर लेलियै डेट। हाँ, एकर चैती हमर दुर्गा मे हम कहिया जाइ छियै। देबै? हमर कहिया देबी? हमर कहिया देबी? दूसरा बात चाचा, ई सब जाके हमरा पप्पा कहते तबे मानत, नहि तऽ अच्छा कहियो अच्छा, नहि हम मानत। कहि देबो जे अहाँ सबके तऽ टाइम दऽ देलक, लेकिन हमरा कहाँ टाइम देलकै? आप बताउ ने। अहाँके 12 दिना हम टाइम दऽ देलहुँ। अगर 12वां दिन नहि देलही तऽ नहि दए देबै। नहि दोस्त, होली के बाद, होली के बाद। होली में की पीबै? दोस्त सब पैसा ले लियौ ने। ए तोहन 500 टका लेने छलही हाँ झरबा हटिया पर? हाँ, झरबा। हाँ, तऽ तू देखी, अखन देखियौ, कहै छै जे होली के अरे बाद होली में एकरो दारू पीबी। पप्पा के छै हमरा लग 400 रुपया, अहाँके 500 यऽ ने, तऽ होली के बाद हम एकरो गछलियै, अहूँ के दए देब हम होली के बाद। अच्छा, ठीक छै, दोस्तो, जा, अहाँ होली के बाद। जा हे मालिक साहब, प्रेम लए लेलियै ने? तऽ फेर ओहि टाइम पर तब हम घिचने चलि जेबो। मालिक साहब जाइयो। ओहि दिना फेर अहाँके पास हम पप्पा नहि तऽ तऽ- नहि आयत। हे नहि नहि तऽ हम कल जो हे नहीं मारबो मारबो ने तऽ तू समझाबै छी किया नहि? बाबू तो हमरा उम्र के छी, पढ़े ले जाइ छी तू साथ में, लेकिन पप्पा के नहीं समझाबै छी, पप्पा के समझायल करी। समझाबै समझाबै थाकि गेलियै हम, लेकिन हमर बात बुझै छै? बुझौ साहब, सामने मे हमर बात नहि बुझै छै। लोग दारू पी कऽ मार मार तऽ थक्कर भए गेलियै। एने सुन। नहि मारबै, हमर पिटा गेल, मारते मारते दियौ दू लाठी। ए सुनै जा, एकरा देखऽ तऽ केहन चेहरा छै हैं? आ तकरा चेहरा देख के ई होश में आबै छै। अच्छा मालिक, आइ दिन से हम नहि पीबै। एकरे चेहरा देख के छोड़ देलियै। सुधरल बाप के बिगड़ल बेटा बनि गेलै। नहि पीबै हे, कान पकड़ लिअ, हम नहि एकर चेहरा देख के कते सुंदर छै तब हैं? आ तब जेतै खेत में बनि करै नहि पीबै। हम हे देखियौ कान पकड़ै छी ने। सबके सामने में फेर भैया ठोर रंगार लगेने छै। सब चमकै छै। अच्छा, हाँ, ठीक छै। जाओ अहाँ जाओ। बौआ ठीक छै, लेकिन याद रख ले। याद रखिए, जाओ अहाँ जाओ। पापा के समझाबैत रहिए। हाँ, ठीक छै, जाइ छियै। तू सब जा, हम जाइ छियै। जाओ, जाओ। चलू। रोकू। आप नहीं पीबै। नहीं पीबै। सुनिए ना बात सबका। नहि पीबै। सुसल बात खूब का नहीं पीबै ना। आप दिहो पैसा कमा के, कमा के आनि के दिह। नहि पीबै। नहीं पीबह ना? नहि। चलू। हँ जेब। की भेल? आब जाउ ने। चल ना, आबे त की कर छ बैठ के? हम आबै छी, चल ने। नहीं चला, गला ना सब बेइज्जती क्या क मुंह पर थुआ क्या गला ना मुझौसा। नहि पीबै, जाउ ने। नहीं चलो बे। जाउ ने हे। चल पकड़ पकड़ पकड़, पकड़। जाउ ने, हम चलू ना। आबै छी। गई मैं गए देखी गए पी के निशाम के। चलू ने, हम आबै छियै। नहीं चल ले। हम तुरंत आबै छी। अखनी चलो ना। आबै छी, ठीक है ने? ई दारू गाजा जे पी के गई मैं गई मैं आई फेंक दियो ना। हँ, अच्छा, जाउ ने। फेंक दियो नहर कैसा नहीं पीते हम सब नहि फेंकू। पीबै। नहि पीबै से जाउ। नहीं पीबै ना? नहि सर। पीबै, नहि चलू। पीबै। जाउ, हम आबै छी, चल। आइयो जल्दी। हम चल। जल्दी आबै छी, जाउ। चल। आब तऽ सब चलि गेलै। बच्चा आब चोरा कऽ हम नहि पियै छियै तऽ हमरा मोने नहि लागै छै। हँ, पैसा जाउ भाड़मे। हम पहिले एक पैक दारू ओहिमे तऽ हेबे करतै। पहिले हम एक पैक पी लै छियै। हाँ, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। औरों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। नमस्कार दोस्त, ई मैथिली कॉमेडी अपने सब देखलहुँ कि एक दारू प्याकके आधारित पर कि कर्जा लए लए कऽ लोकसँ दारू पीलकै आ जब कर्जाके तगेदा अयलै तऽ अन्तिममे इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि गेलै। तऽ जे केओ दारू पियैत हैब, कर्जा उर्जा लए कऽ दारू नहि पियब। जहाँ तक होइ अपना सम्हलि कऽ चलब, नहि तऽ अन्तमे प्रतिष्ठा गमाबऽ पड़ै छै। देखलियै 4 आदमीके कर्जा दारू पी पी कऽ बहुत कर्जा भऽ गेल छलै, अन्तिममे ओकरा बेटा आओर स्त्री पर धावा बोलि देलकै। तऽ जे केओ एहन करैत हैब, नहि करब। प्रणाम, हम राजा राम।